बाप के फोन लगा, कही जल्दी जे गाड़ी हमर गछला आवाज देतू। जल्दी भाग हमरा घर से, हमरा तोहर कोनो जरूरी नहीं छे, जो भाग एतऽ से। बेटी के बेटी, एना किया मेहमान खिसिया लोगे? नहि कुछो बाबू, घर में कनी मनी एनाहिते होइते रहै छै, ताहि लए तू चिंता नहि कर बाबू। नहि बेटी, हमरा से कोनो बात छुपा नहि, जरूर कोनो बात छै जे तू हमरा बता नहि रहल छी। बाबू, हमरा एतऽ से लऽ चल, हमरा जे दम घुटि रहल यऽ, हम नहि जीब एतऽ, हमरा लऽ चल। बेटी, हम केना लऽ जइयौ अपना घर? आब तोहर घर तऽ इएह ने छौ। अगर जेबही तऽ हमरा गामके लोग रास्ता चलै देतै से कह? कहते एकरा बेटिएमे कोनो गड़बड़ी छलै, तैँ ने एकरा जमाए छोड़ि देलकै। लोग की कहते? बिना मायके बेटी उदाम होइ छै, एकरा कहूँ ससुरा बसल हेतै? लेकिन बात की छै बेटी, ई तऽ बता हमरा। बाबू, एकर गछलाहा गाड़ी नहि देने छौ ने, ताहि दुआरे हमरा रोज मारै छै, रोज हमरा ताना मारै है आ रोज हमरा पीटे। बस एते छोट बात लए? रुक, मेहमान से हम बात करै छियै। मेहमान, एते छोट बात लए हमरा बेटीके एते दुख दै छी? एक बेर तऽ हमरा कहने रहितहुँ। अरे हम की कहब? अहाँके अपना दिमाग नहि जे जकर गछने छियै तकर हम पहुँचा दियै? मेहमान, हमरा माफ करि दिअ। काल्हि अहाँके दूरा पर गाड़ी हम पहुँचा दै छी। अरे जमीन नहि छै तऽ की भऽ गेलै? हम अपन घरारी बेचके अहाँके दहेज पूरा करब। रहलै हमर बात, तऽ हमर की छै? असगर पे तऽ कुत्तो पालि ले है। चलि जेबै कोनो वृद्धाश्रम, ओते हम अपन जिंदगी काटि लेबै। लेकिन मेहमान, अहाँसँ हम हाथ जोड़िके विनती करै छी, हमरा बेटीके दुख नहि देब मेहमान। लेकिन हम अपना बेटीके फूल जकाँ पुजने छी, हमरा बेटीके नहि कुछ कर। बाबूजी, हमरा माफ कऽ दिअ। आइ एते बड़का पाप होइसँ अहाँ हमरा बचा लेलहुँ। अरे नहि चाही हमरा गाड़ी, अरे हम अपने कमा कऽ लऽ लेबै। अरे हम नहि चाहै छियै जे एगो लाचार बापके अपन घरारी बेचबा कऽ तब दहेजके गाड़ी ली। अरे हम तऽ समाजके बात सुनि सुनि कऽ परेशान छलियै। हरदम कहैत रहै छलै जे कहाँ देलकौ दहेजके गाड़ी, गछि लेलकौ आ ठकि लेलकौ। लेकिन कोइ समाज हमरा नीक बुद्धि नहि देलकै। बाबू, हमरा माफ कऽ दिअ। कोइ बात नहि मेहमान, अहाँ अपना आपमे सुधार कऽ ले ने, उएहसँ हम बहुत खुश छियै। हे, अहूँ हमरा माफ कऽ देब। अरे पत्नी तऽ घरके लक्ष्मी होइ छै, आ तब हम अहाँके एते दुख पहुँचेलहुँ। हमरा भऽ सकै तऽ माफ कऽ देब। अरे कोनो बात नहि, अहाँके पछतेवा भेल ने, एहिसँ बड़का माफी कोनो नहि भऽ सकै। अच्छा चलू बाबू, जे गलती भेलै से भऽ गेलै, आब एना नहि हेतै। चलू बाबू, घर चलू। आओर हँ, अहूँ सब जे छै से नीक पुतोहु लाउ, दहेज नहि। दहेजके की छै, ओ तऽ 6 महीनामे समाप्त भऽ जायत। वीडियो नीक लागल हुए तऽ लाइक, कमेंट आओर शेयर दबा कऽ करू।